नगरसँ। चलू ना, आब मेलो अयतै तब ना किनाब के हिये पर किना। चलू। चलू। सब ठीक ठाक से अथी सही धरि लेलियै ना? चलू, मेलो जे है से हमसब पहुँचे वाला छियै आब। पैसा अहाँ लेलियै कि नहि घरसँ? हँ, पैसा तऽ है ठीक ठाक, आब मेलामे पहुँचबै तब ना जे है से। अच्छा यौ। की की भेल, एना किया कर छी? आ बच्चा। बच्चा? ए, बच्चा के मर गेलै? हाँ? बच्चा के कहाँ धो देली के मौगी बच्चा के तू? ए, छन हे भगवान, ई मौगी से एगो बच्चा नहीं सम्हरे है। अब हम यहाँ पर केकरा कहिए हमर बच्चा के खोज देला? ओ भाई हो, ओ कनी हमर बच्चा के खोज दा, कहाँ हेरा गेले? हो ओ भाई हो, कनी हमर की भेल बच्चा के यौ? ओ भाई, कनी हमर देखा ना, हमर बहू जे से बच्चा के कहाँ ने कहाँ भुला देलकै। कनी खोज दा, बच्चा के हेरा गेलै। और बच्चा के भुला देलकै। हमर मौगी के देखै छै, हमर बच्चा के जे से भुतला देलकै हमरा ई मेला में। अरे छोटे गो। एक महीना भेलै रे जन्मला, कते दिन हेरा गेलै हमर बच्चा। हम की कहिए, मेला लेलिए घुमावे ला। कथी ला बोलै छ? एक महीना के हमर बेटा रहे जन्मल, हेरा गेलै। रास्ता में छूट गेल। की जाने। बच्चा के ध्यान दै के चाही। अयो, हम तऽ एक बच्चा धऽ देलियै। नहीं मिलै है तोरी के, बच्चा गेलै का? बेकारे आइली मेला देखे, हमर बच्चा के जे मेला के देखे आबै छी, शौखे से आबै छी। बच्चो पर लोग ध्यान दै कर। ए, बच्चा के ध्यान एकरा दऽ देलियै, कहलियै गोदी में रखने रहतै, हमरा के मालूम अयो, नहीं मिलै है। कनी उमर उमर जाके जे से अयो, एन्नी आर में देखिए ना अहाँ सब यौ। कनी अहाँ उमर जाके कनी खोजियौ। नहीं, भीड़ में तऽ नहीं छूट गेल? कनी भीड़ आर में छलै। अयो, कनी आओ जे से उमर समय कनी देखियौ हमर बच्चा के। कोनो बच्चा एको गो बच्चा। मौगी के हम की कहिए, कल के रात से मेला घुमावे ला कहलिए चल घुमावे। चले केना बच्चा के रखे आके बच्चा को नहीं समझे। चलियो, बच्चा के हेरा तू गेलै। की करती है? हाँ? एके गो ने बच्चा छलिए? हाँ, एके गो एक महीना के बेटे छलै हमर। अगला महीना, अगला महीना में बियाह केलहुँ रे हमे। अगले महीना में अहाँके बच्चा भेल? अहाँ से एगो बच्चो नहीं सम्हरे है। है यौ, कनी खोजियौ ने अहाँ सब, मुँह की ताकै छियै? खोजियो ना, पुलिस में कंप्लेन करा, होगा नहीं मिलने वाला है। अयौ, खोजियौ ना। अयो, नहीं मिले है। नहीं मिले है। नहीं मिले है। अहाँ कोन बच्चा खोजै छियै, नैहर वाला कि ससुरार वाला? हमरा एके गो चाहिए छै, एके गो बच्चे भेल रे। घर वाला वाला कि बॉयफ्रेंड वाला? ये हमरा एके गो घरे वाला छै कि। हैया, देखियौ ने बच्चा। उहे ले ने पुछली अहाँके, घर वाला वाला है कि बॉयफ्रेंड वाला? घरे वाला वाला छै। तऽ अहाँ गोदी में बच्चा, नगर में शोर केने छी कि हमर बच्चा हेरा गेल, बच्चा हेरा गेल। एना कहीं अथी करै छै आदमी? देखिए, हमरा सबके टाइम टाइम खराब करे छै, बात करे। चलू, एते आदमी के बेवकूफ बनबै छै, हमरा साथ साथ अहाँ अपना घर वाला के भी मेरा के बेवकूफ लेना छै, बनबै हमरा छै। के कहै देखै छै छियै ने खोजे केहन हमर मौगी है। हमे कहियो गोदी हमर में बच्चा रहते आ एकरा ध्यान नहीं रहते। अहाँके तऽ अहाँ किस्मत के मरनावा छी ना? उठेला के एगो बहुत समय एगो बच्चा, एगो बच्चा से हमरा की रहबा यौ? तऽ हम सम्हारि लै छी, हमर बहू से हमर बच्चे नहीं सम्हरे है। एक महीना के बच्चा नहि सम्हरे अहाँ से, देखियौ तऽ 2 साल के बच्चा के लऽ के घूमै छै, तैयो नहि कुछ होइ छै। अहाँ तऽ रखै छियै, हमर मर्दावा नहि ने रखै छै बच्चा के। चलू मेला देखै। गोदी में बच्चा, नगर में शोर केने रहै छी अहाँ सब। पागल सब, बच्चा गोदिए में रहे। देखियौ ने, एने बच्चा से हल्ला करे बच्चा हल्ला करे छलै, छलकै तऽ भाग भागि भाग रहले है। देखलियै सब्सक्राइबर बाबू, हमरे नाहित कोरामे बच्चा लऽ कऽ अहाँ सब नहि चिचियाइत रहू। हम हमर माथा थोड़े डिस्टर्ब भऽ गेल रहै, किया तऽ घर वाला कनि ज्यादा ध्यान देलक। अगर हमर वीडियो अगर पसंद आवे अहाँ सबके तऽ लाइक जरूर करब आ चैनल के सब्सक्राइब सेहो करब आ कमेंट जरूर करू।